अकेले कोई नहीं रह गेल तोर भाई छी ना हम तू कह ना हमरा कथी हमरा सब कोई घर से भगा देल कैले भगा देलको हैं देखो बे हमर कोनो गलती नहीं छल उ लड़का हमरा भेट गेलै रास्ता में फिर देख लेलकै तऽ उ गलत सोचि लेलकै मायो हमरा घर से बाहर निकालि देलकै कथी कहलको लड़का उ कहे हमरा संगे चल अखन हम कहली बिसरि जाबी बात सब तैयो हमरा परेशान करे चलैया पीपी ओए पीपी कथी भेलै कथी केलक तू? जे सच्चाई छलै से केलियै ने हाँ तोरा सच्चाई बुझल है हाँ कथी भेलै कथी भेलै केला एकरा भगा देली अहाँ सब उ जे कांड केलकै ताहि दुआरे एहन एहन कुलक्षण सब हमरा घर में नहीं रहते हमर पूरा खानदान के नाम बदनाम कर देलकी छोरी केला रहते एतऽ अहाँ सब बुझलियै एकरा से कुछो पुछलियै देखलियै कि कहाँ एकरा साथे कथी भेलैया कथी भेलै यार भतार जने छलै ऐस मौज करैत हमर बौआ के छलै ई यूज करैत कथी है उ आइ प्लास्टिक के गिलास है जे पी लिया फेंक ली अहाँ नहि बाजि सकै छी अहाँ देखलियै हाँ हम देखलिए गोर लगै छी अहाँ अपना बहिन के ला जाओ नहीं सम्हारब हम सब नहीं राखब अहाँ कथी सुनलियै तो हम अपना आँखि से जे देखे के छल से देख लेलिए बस ओतबी है ओकरा पहिले कथी बात भेलै ओकरा बाद में कथी बात भेलै से बुझल है अहाँके कथी भेलै नहीं बुझल अहाँके नहीं सुने चाहै छी हाँ सुनाउ ने तऽ सुनू अंसा केना मुँह नुका के भगै छै एक बेर हम एते बेकार भऽ गेलै ने जाय अहाँ प्लेट तकबो नहि करै छी हमरा दिस तेहन बात नहि है बुझलियै केहन बात है हमर मामाके बेटा नहि छल हाँ से कहि देलकै माइके चढ़ा बढ़ा देलकै तऽ बियाह करबा देलकै हमरा जबरदस्ती एको बेर नहि हमरा बारेमे सोचलियै अहाँ कि अहाँके बगैर आँठीके की होतै कनिको सोचलियै दिन राति हम अहाँके इन्तजार करै छलियै अहाँके पीछा करै छलियै लेकिन कम वक्त ई वक्तो हमर साथ नहि दै छलियै कि हम अहाँसँ दू बात बतिया सकी आइ अहाँके बताबऽ पड़तै कि हमर कसूर की छलियै हमरा धोखा केला देलियै अहाँ ओ बात सब आब छोड़ू हमरा बिसरि जाउ अहाँ आब कथी कथी बजै छी अहाँ हम आब अहाँके बिसरि जाउ ए पागल अहाँ उहे अनसा छी ने जे हमरासँ एक मिनट दूर नहि रह सकै छलियै हर पल हर घड़ी हमरा यादमे रहै छलियै की भऽ गेल अहाँके ओ सब दू दिनके मोह माया है हमरा जगह प्यार अहाँ क्यों नहि कऽ सकिए पता है लेकिन कथी करबै हमर किस्मत नसीब हमर साथ नहि देलकै तऽ कथी करियै नसीब साथ नहि देलकै ने हम अहाँके साथ दिअ ला तैयार छी अभी तो ओकरा सबके छोड़ू हमर हाथ थामू अहाँ पागल नहि बनू बुझलियै अनसा समय हमर हाथ बहुते थामि लिअ आगाँ अनसा हम कुछो नहि सुनऽ चाहै छी हमर हाथ थामि लिअ हमर दिलके बात केना बुझै छी अहाँ कतऽ जाइ छी अहाँ ओना नहि जा सकै छी अहाँ बात बुझली ने अच्छा ई बात है हाँ जब तोरा ई पसंद छौ तो हमरा से शादी केला के लिअ इहे एक एकरे कारण से तू हमर घर में ओतना नौटंकी कर छलियै ने नहि कथी नहि हम सब बात बुझि गेलियै तो एके जने खुश रहेगा ना एके जने ना तो आसन सा लड़के में हजार को भेट जेतै सुनू ना कथी सुनता है तो हम तो ना बताई भेल ना मन के ठंडक मिलल ना कथी खुशी ना हमर घर उजाड़ का हम खुश छी हम उजाड़ चाहे घर आब कुछो नहीं बचि गेलै बर्बाद भऽ गेलै आब बढ़िया भेलै जे काल्हि पता चलतै से भने अहाँके घरवालाके पता चलि गेलै चलू आब तऽ हमर साथ देबी ने छोड़ू हमरा घिन लगे हमरा अहाँ सब जे अहाँ हमरा साथे प्यार करै छली हमरा उम्मीद नहीं छली अहाँ सबके सामने में एहन बात सब बोलबै हमरा से घिन लगे ना हमरा से गुड जाओ सॉरी बस हम बुझि गेली कि अहाँ हमरा से कते प्यार करै छली जाओ ऐसे बुझली बात बात है ई मरे जाइ छलै पोखरी में ओहिया से हम बचा के लाबै छी हे पागल ओना काम करते ओहन काम करते तो दीदी हम जी के कथी करबै वास्तव में हमहूँ सब असली पूरा बात नहीं बुझलिए बउओ पूरा बात नहीं देखलकै आ आधे बात पर हमहूँ सब उड़ऽ लगलिए एहने गलत फहमी में एक एगो जान चल गेल हे कनिया माफ कऽ दियौ माफ कऽ दियौ कनिया एहन नहि बुझ सकलिए हम तऽ कहली पहिले जकाँ होतै आ बौआ के एना भऽ गेलै हमरा दुख नहि देखल जाइ छलै चुप कथी छी बाजू ना। हमरा पहिले कथी ने जानकारी छलै, हम जतने सुनलियै ने ततने हमरा दिमागमे बसल छलै। कैला कि अहाँके बहिन हमारा घरमे सब दिन राति नौटंकी करै छै। नौटंकी करै छलै ने, अब एकरो होश आबि गेल होतै। अब ठीक से रहबै अंशा? ले माफी मांग, तू माफी मांग, जते ओकरा दुख देने छी तकलीफ देने छी, बोल अब। माफ कर बाबा, एना रहबै। ठीक है, कोन बात। अहाँके हम जते पिटने छी डांटने छी ताहिके लागे हम माफी मांगै छी। नहि कोनो बात। हाँ तो आइ के बाद एना नहीं कर कनिया, घर वाला के ना परमेश्वर के दर्जा देल जाय है, आ ओकरा जे मारबो पीटबो त कते बड़का पाप आ कते बड़का कलंक लगतै कहता है ना। हाँ। चौपट जी, सॉरी पोपट जी। तो एना कहू ने, चौपट कहत रहै छी ना में बिगड़ जेतै। अहाँ तो आदमी अच्छी बिगड़ल है। अब ठीक से राखू, ठीक से तू रहिए, हम जाइ छी दीदी के खुशखबरी सुनावे है। हाँ आ मरे वाला बात नहीं कहब। नहीं कहब। माई है है करे जा चीर जेतै। नहीं उहो सुनते ना कि हाँ ई सब अब मिल गेलै, ठीक है, तो ओकरा कते खुशी होतै। हाँ हाँ हम नहीं। फोन करबे। ठीक, होते ठीक। होते बौआ होते। खुश रह ला, अब ठीक से रहिए ना, जाइ छी बाबू। आब हम सब चलि जाइए। होते हम सब जाइ। चलू बौआ, आब हमरा सबके कोन काम, बढ़िया से रहिए कनिया। हाँ होते दीदी। देखा उ हाइट के छोट है, दिमाग कनि कम है, हाँ लेकिन तोरा बहुते प्रेम करे। जहिया से तू गेल छल तहिया से बेचारा दिन रात कोने छल, खानो नहीं खेने है, आ होई है तो कनि खाना खिया दे। होते जाइ छी, हम खिया देब। जा कथी जा बाजै छी? नहीं कुछ, चल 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 चल। दीदी कथी करै छी? नहि कुछो, कथी कहै छी, देखै छी नाक कटा लेलकै छौरी। छौरी एतऽ अयलै की की काण्ड केलकै, फेर ओ दाढ़ीवला जरे भगा देलियै घरसँ। आब की कहै छै बौआ रौ, हम बड़े टेंशनमे रहै छी। ओहन बात कुछो नहि, ओहिमे अंशा के कनिको दोष नहि छलैया। कथी कहले? अंशा के कनिको दोष नहि छलैया। अखनी कतऽ हमर बेटी? ओ अपना घरे है ससुराल में तो रहऽ लगलै। हाँ एहि दिन के लागे करै छै ने हमरा। अभी पूरा बात तोरा बुझल है। ओ पोखरी में जाके मरे छलै डूब के, ओकरा हम बचेलियै, पुछलियै कथी भेलै तो सारा बात बतेलको, पूरा बात कोई सुनलियै ओकरा से बुझलियै तू सब बजै छलै। हम विश्वास नहि करै छलियै, हमर बेटी अखनी नीकसँ है हाँ, ने? नीक से है सारा बात ओकरा घर में जाके कहलियो, सब बुझेलियै, सब अपन गलती मनलको आ अब सब नीक से रहै। देखी बौआ रौ, हमर बेटीके कतहु नहि गलती छलैए नहि कुछो छलैए, तैयो अपना बेटीके अपनेसँ गला घोटि देलियै। क्या लड़का ओकरा नसीबमे कऽ देलियै बौआ, बड़े तकलीफ ओकरा होती। लड़का एकदम बहुत बढ़िया है, देखी नहीं छी कते मानी है अंशा के। से तऽ मानै हाइट छौरी के कनि छोटे बस एतबी है ना। छौरी ने के नहि पसन्द छलैए, हम कते बोला कऽ समझा कऽ तब ओकरा पठेने छलियै। उ पहिले जते गलती कयने है ओकरो महसूस भऽ गेलै, सब ठीक है, लेकिन चाल चलन के ओहन नहि छै ओतै, ओकरा बात से हम सब बुझलियै। की छौड़ाके आब जे कतहु देखबै हम दरियलवा के, सार तऽ भेटैतो तो अब हम काट देबो ओकरा। हाँ तो तो तऽ काटिए दिहे, हम देखबै तऽ ओकरा हम नीक नहि मानबै। की करबै से तऽ हम ही करबै, कोइ ना केना हमरा बेटीके जिंदगी नरक भऽ गेल ओकरे चलते ने। खैर कोनो बात नहि बौआ रो, कनि अङ्गना घर जाइत अबैत रहियै, तो तऽ गाँवके छी। हम अब देखत रहबै ना, सब ठीक है। हाँ। आप फोन पर तू बात करते रहिए, ठीक है? होतै। सब कुछ अब मिल गेल है। होतै, हम अभी तक कनिका बतिया लै हाँ छी। बतियो, ठीक है, हम जाइ छी। ठीक है, जो केना कऽ हमर बेटी कोनो दोख नहि छलैए छौरी, जाइ छै कनिका फोन कऽ कऽ भरि मन बतिया लै छी।